छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। एक गोटा बहिन पुछने छलखिन जे हम चौरचन एहिबेर उठाबऽ चाहै छी। तऽ अहाँ जे चौरचन उठायब, एकटा बेटा अइ तऽ आब एकटा पुरुषो अइ, तऽ 2 टा मटकुरी कऽ लेब, 2 टा डाली कऽ लेब, मड़ड़ भरि लेब। आ एहिबेर करऽके बड्ड नीक दिन छै। फेर पौरका साल अहाँके मलेमास पड़ि जेतै, तऽ एहिबेर जे पाबनि उठायब से शुभे शुभे छै। आ चौठके उपास तऽ ओहुना लोक करै छै। आ जहन चौठके उपास करब तऽ अहाँके नये साड़ी, नये लहठी, नये चूड़ी पहिरऽ पड़त, नये साया, सभ नये नये पहिर कऽ तखन हाथ उठायब। पहिल बेर करै छी तऽ गोसाउन लग बैन सेहो दऽ देब। जतेक चीज बनायब, खजरी, पिरुकिया, मालपुआ, सोहारी सभ बनायब, सभ पहिले गोसाउन लग बैन दऽ देब। तखन डाली सभमे 5 5 टाके धऽ लेब, 5टा पिरुकिया, 5टा खजरी, सभ डालीमे पड़ै छै ईसभ। पानके पात, सुपारी, मकइ, खीरा, नेबो, नारङ्गी, औँकुरी, फूल, पान सभटा। पहिल बेर, पहिल बेर पाबनि करै छी तऽ एहिबेर करयवला पाबनि दिन छै। अहाँसभ जे गोटा छी से पाबनि करू। चौठके उपास ओहुना लोक कुमारोसँ लोक चौठके उपास करै छै, कोनो मानता रहै रहै छै कयने। तऽ एहि पाबनिमे कोनो दिक्कत नहि छै। पहिले जे छै से पूजा जे करब से तऽ बताइए देने छलहुँ हेँ। पहिले जे पूजा करब से कलश कलशके, तब चाँदके पूजा करब, तखन जा कऽ दहीवला उठायब, तखन पकवानवला डाली उठायब, तखन मड़ड़के भरि लेने रहब पहिलहि, तखन उसरगब मड़ड़के, तखन कथा सुनि लेब। मन्त्रसँ अहाँके हाथ उठबा देता, मन्त्र देबे करब, मन्त्रसँ हाथ उठबा देता, बच्चा सभसँ गोर लगबा लेब, तखन जा कऽ मड़ड़के भङ्गबा लेब बेटासँ, पुरुषसँ, घरवलासँ, बेटासँ। एहि सभसँ लोक मड़ड़ भङ्गा लै छै। नहि बेटा छै तऽ बेटियो मड़ड़ भाङ्गि सकै छै। ई नहि छै जे नहि भाङ्गै छै, सन्तान तऽ सन्ताने छै। तऽ ताहि दुआरे अपने सबके ई बता देलहुँ हँ। नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।